मछली हम खेबै, गे मछली हम खेबै। रे टुनकी बा, दादा के साल गिरा होता मछली तू खाइ छै और कत तक खा जेबे अकेले में तू। तो भौजी केना मारि जतियो त अकेले खा जेतै ई सबटा। गे की माय, कहै जल्दी छियै दाइ, की जल्दी कहै जल्दी छी? चल ना गे, हमरा देखै दे। नै छियै कोन साल गिरह मनाबै है कि एहन रौद में काम करते करते मरि सरेलो, ठीके कहै मरि छियै। सरेलो हम की कहै छी, मन तऽ करै है कि छोड़ि छाड़ि दू, लेकिन की अरे करू भौजी, से की करू कहलहुँ हम? कि एहिमे से एगो तरल माछ ले लिअ। दुर्जा जिबलै है। ए भौजी, याय घर से तो बुढ़वा बुढ़िया एको बार नहीं निकलल है तखन से। देख निकलते किया, निकलते किया? आइ गे। शादी के साल गिरा छै ना, दादा पंड- दादी के सुहाग छाती दिन मना रहल है दुनू प्राणी मिल के, सुहाग दिन बुझै छी पंडाल नै? पंडाल गिरवा देतियै रहा ने, ताई धूप में मर रहल छी, जते के मछली नहीं खायब। जाके कहियो ने धनिका ससुर के, जाके कहियो हम ने। बजा दियौ। हमरा की कहै छियै? जो दादा के बजा दियौ। जो उठा के बजा के ला, जो दुनू घर में घुसल हो जा कनिया बहुरिया। दादा हो। बर कनिया कोहबर में घुसल ए है। दादा। अरे बउआ। ए अब न हो। माछ भात भऽ गेलै? अरे माछ तला गेले पुला तले काछे। चली ला। खाली तोरा जल्दी जब ला। किया कर माछ के जुत्था कले के है आ जुत्था केला के बाद देखियो ना आबि गेलै बर कनिया, देखियो। चार चार गो पीस आ भात, मछली भात, जल्दी ला। दुनू छठिहार प्राणी के भऽ गेलै। हमरा जीता बाबूजी जिंदगी खेल। छठिहार मना लेलियै? आय टोकना यहाँ के जरूरी रहै की है। बाजि रहल छियै? ओ फूफा, तू कथी बाजे छ बीच में? यो घोल खा ले, हमार छठियार है के त शादी के सालगिरह मना रहल या। ए दादा के जल्दी चल माछ नहीं दीना। भौजी, भौजी साफ भूसकोल है। अरे अब जल्दी एगो मछली खा ना दिया ना जाए। जल्दी। गई न सुर्खी। के है बाबू? जल्दी ला ना खाना। दुनू प्राणी हम जे वर्ष गांठ के तो तोरा। दही ना, दही दही। भूखले छी। औरो तोरी बा। हते ले दादा ले, खा खा तू पहले, तू जूता कलक तू दुनू, तकर बाद हम सब तक खा जेबै पुला। नहीं, पहले हमर बहू खायत, तकर बाद कोई खेतै। देखै छियै, देखै छियै, केना पहिले करे हमर बहू रहियै खायत। भौजी? बैठ। पहिले हमर बहू। बैठ। बैठ। जखन देखो तखन बहु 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 के अलावा कुछ देखबे नहि करी। आलू खाओ खाओ। ओए कहाँ गेलै बेठुल्ला के जानवर पोता? ओए कहाँ गेलै? ओए ओए हमरा पोखरी में से मछली मार के निकाललक हन। ला ला ओकरा, हम गोली हम डाल देबै, हम छह के छह दू गोलिया के हम डाल देबै हम। कहाँ हो ओए बेठुल्ला? ओए बेठुल्ला, कहाँ हो तोर पोता? कहाँ हो तोर पोता? ई माछ वाला तऽ अंगना तक पहुंच गेलै छाला। यौ बाबू, हमरा तोरा जिए देबो हम। यौ की करबियै? चल चल एकदम से छेद कर देबो हम, दुनाली डाल देबै के मार में छेद। चल चल निकल, भागै छै, चल ना छोड़बै नहीं, छोड़बै नहीं। मारि देतै जतै जाके रे दैया। बाबा रे, रे कथी ला तू हर खटखट कहै छै? आइ हमरा दुनू प्राणी के शादी के साल गिरो है का। हर हर एहिमे जे खटखट। खुशी में तू मत हम पोखरी में जियौरा डाली, नैनी डाली, सर बचवा डाली, कमर काठ जे पे खुला हुए से डाली, तोहर पोता निकाल के मार के चल एलौ। हाँ त की भऽ चल गेलै? एलौ। की भऽ गेलै? आइ हमर उ बेचारा जे शादी के साल गिरा दुआरे गेल छलै माय ला पोखरी में मछली। देखो हे, हमरा कुछो नहीं कह सकै छियै, हमर बेटा के कुछो नहीं कह सकै छियै, कियाकि हमर बेटा के माछ मारला सिखलकै ई बुढ़वा, ई सिखलकै। धोचिया के जलमल धोचिया, ए तोरा हम गोली दे दे, तू अपना बेटा के हम निकाल, बेटा के पेठुल्ला के जलमल के हम ओकरा तिल बिखरा के हम देखे ला नहीं चाहे छियै हम। खुटा पकड़ के नहीं खा। निकल अंगना से अखनी, को अंगना से निकल अखनी। हम निकल जाओ, हम निकल जाओ। अखनी खुद- देखबै हमर ता, देखबै अहाँ, देखबै, देखबै हमर ता, कथी कोना? देखबै हमर ता। बाजार नहीं रहता, हमर नाम नहीं। हाँ, देखबै हमर ता, देखबै। ए, बेठुल्ला के जलमल तू, हाँ, तू बेठुल्ला के जलमल तू कतऽ भगला? रे पोता छतम पोता रे, रे हमरा बहू के उठा के मारे, रे हमरा पोता के उठा के मारे। मार यहाँ बच्चे, याद याद रहतो, याद रहतो ई दिन। बड़ा मछली खा जा सब आज के, याद रहतो। हम जाइ छियो। हॉस्पिटल ला चलू ना रे। के बुढ़िया गे। सबटा हिनका कारण भऽ रहल छै, सबटा हिनका कारण। ये हमरा की कहै छी? अपन धोसबा बाप के कहियौ ना। ये कनि उठा के ओकरा ढोआ बना के ये ए सब बाबा रे समाज के बाबा। माछ खेतै। ओ फूफा, ओ फूफा। ए कहाँ अपना पोता के भेजलहुँ आ मछरी लबेले ये। सब किछ चोरी करेला हमर बेटा के यह सिखेलखिन यह है, नहीं तो हमरा बेटा चोरी के बारे में किया ना गेलै, किया ना रुपया गेलै। दे तोरा माछ लाबे ला सब ये खेबो नहीं खेलियै मछरी भात आ उठा के बाजारिए देलक गे भुजिया गे बा। जखनी से घर में माछ एलै हम बुझै छियै कुछ ना कुछ होतै, हम बुझै छियै ने कुछ ना कुछ होतै। चल कहाँ से चल आले ई काल कन तक चले जाए। ओरिया का ओरिया का बौआ उठ उठ उठो ना या। ओ चीटी अचकन काल में पता है। बाप रे, डांट तोड़ दे। चलाई कला दे आओ। हमरा तऽ अपने बुझी बौआ फोटो स्टेट कराबे पड़तै। आराम से यौ, बिसा गेलै ने माछ, बिसा गेलै ना। ई बुढ़बा के जे कहै छलियै हमर बेटा के नहि भेजू, से हमर बेटा के भेजलै। ई सबके उठा के पटक के डांट। सबटा करनामा बाबू के है, सबटा दादी ये हमर की करनामा है? अच्छा दांत टूटल ये। दांत टूटल हो जाई ना और बुलाली में चाल गिला मना गना चांदी का चाल गिला मना गन 85 चाल भ गेलो तकर बाद तू चबक तक ने चोला चांदी के चाल। 85 ने बौआ 89 जे मनेलियै या हँ 89 आ पोरका 90 मनेबै। अब तू तो मंगना बा या बेटे मलत ला तू जब हमला मारला तू मला। ए की कहै छ रे, कहलियै जे 89 जे है बस गाँठ मनेबै आ उ कहाँ से ने कहाँ से पोखरी वाला एलै आ हमरा जे है डाँड़ के गाँठ तोड़ि देलक, डाँड़ के गाँठ तोड़ि देलक रे बाप। नागिन डसि लेलक की? बाप रे बा, हाँ यौ सरकार। हाँ? हाँ। बुझियौ बुझियौ। बिको लगला हो। बिक कहाँ लगले बौआ? की भेल तऽ? अगर बिक लग जाता तऽ मोटका मोटका छुइया भोकपा ई नागिन बिसहा नहि छलै, 18 बुझाइ। 18 नागिन कहाँ गेलै? हैया। बाप रे, मैं नागिन तू नगीना। नमस्कार दर्शक बंधु, अगर ई वीडियो अहाँके नीक लागल तऽ लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंट में जरूर लिखब। वाह, ललमुनिया जी के देख लेलिए नागिन डांस केहन लागल अपने सबके दर्शक बंधु जरूर बतायब। और साथ में फोफी जी छथिन, साथ में हैया साथ में चांदनी जी सेहो छथिन, और साथ में झूना लाल, चूना लाल, और पूरा देख लियो टीम छै। और चूना लाल जी के मूड़न छै ताहिमे नागिन डांस केलखिन हन। आ नागिन डांस अहाँ सब जरूर कमेंट के माध्यम से बतायब जे नागिन डांस केहन लागल। तऽ दर्शक बंधु एहने वीडियो देखबाक लेल चैनल से बनल रहू और देखैत रहू। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।